नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। भगवान आ भक्तक संबंध अद्भुत होइत छै। भक्त अलग अलग तरीकासँ अपन ईश्वरके खुश करबाक कोशिश करैत अछि, जाहिसँ कि ईश्वरक कृपा दृष्टि पड़ैत रहए। मुदा भगवानक प्रति आस्था आ समर्पण व्यक्त करबाक लेल कखनो काल भक्त एहन काज कऽ बैसैत अछि जे देख दुनिया चकित भऽ जाइत अछि। किछु एहने मामला राजस्थानक जयपुरसँ आयल अछि, जाहिठाम पूजा सिंह नामक एकटा लड़की भगवान विष्णुक मूर्तिसँ बियाह केलक अछि। ई विवाह सबटा रीति रिवाजक संग भेलैक। बरियातीमे सेहो सैकड़ों लोग भाग लेला। से आब भगवान विष्णुक संग बियाह वाला ई मामला सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल अछि। लोक विभिन्न तरहक प्रतिक्रिया दऽ रहल छथि। किछु लोग एकरा सकारात्मक रूपे देख रहला अछि तऽ किछु लोकक प्रतिक्रिया नकारात्मक सेहो आयल अछि। अद्भुत बात ई छै जे ई बियाह सेहो आम बियाह जकाँ भेलैक, मुदा बरक जगह भगवान विष्णुक निराकार व विग्रह रूप शालिग्राम छलाह। एहि बियाह में पूजा अपन सीथ में सिंदूर नहि चानन भरली आ मामला वायरल भेलाक बाद पूजाक तुलना किछु गोटे मीरासँ करऽ लगला। हालांकि बाद में लड़की इंस्टाग्राम पर पोस्ट करैत अपन स्पष्टीकरण देलक अछि। लड़की लिखलक अछि जे कृपया कऽ हमर तुलना मीरासँ नहि करी। बियाह जरूर भेल अछि, पूरा रीति रिवाजसँ भेल अछि, हम बियाह केलहुँ अछि, मुदा मंगल दोष निवारणक लेल केलहुँ अछि जे मीडियाके नहि कहि सकलहुँ। अगर ककरो भावनाके हमर एहि बियाहसँ ठेस पहुँचल छै तऽ हम माफी मङ्गै छी। हमर एहन कोनो इरादा नहि छल। बियाहसँ पहिने पंडीजी कहने छलनि, अहाँके भगवान विष्णुसँ बियाह रीति रिवाज आ मान सम्मान के संग करऽ पड़त, तेँ हम मात्र मंगल दोष निवारणक लेल ई बियाह केलहुँ अछि। कारण जे हो, मुदा भगवान विष्णुक संग एहि लड़कीक बियाह आइ काल्हि सोशल मीडिया पर खूब वायरल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सभक चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखनहि सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। हँ, हमर सभक फेसबुक पेजके लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर.com पर विजिट जरूर करी।